दीदी, मीठ लगेगी खट्टा? मीठ लोग बच्चा टेस्टी आम। टेस्टी है। एगो हम लू। हाँ हाँ हाँ, एगो हम हुलू। पैसा लागल हबे, सरल पकल हम लवली नहीं खाई, चिकन का खाई। ये तो पैसा लागल है तो अकेले पजियाबै छी, हम नहीं खाए। किन के खागा? तो किन के हम अकेले खाओगे आ ओले से सोहनी अही लागी। तो अपना घर करल तो हमें लगी तो तोरा लगी बेसी ना बच्चा बने खाए चिकन लग जात हमरा। गारा लागे गेल की तो तेरा ठूस छै बड़का बड़का कोज गारा लागे गेल हब कहै छी पत्थर सीजन गिरो के पहले बार आम खेलिया। हे। नहीं बचाबा। हम हमू जाइ छी 4 किलो लाबे, घर में नुका के खावे के बार लगा के। जारे 5 किलो ले तो कनी मोटाई बा। हम 1-2 किलो खाइ छी कोना, हम खाइ छी त पसिया नहीं खाइ छियै आ तब हमर देह लगतै कि एगो दूगो बा खाय के हमरा तो सेहनता लगा देने हबे एगो औ खा काट तकरा जतबे रहती ततबे न करतै। पसेरी किनबा अखनी एको किन के औकात नहीं छ जा। तो यही दुआरे लबै छी तऽ सब घटोर लै छी। ला। ललचाउ ने तऽ कहि दै छी हम। हे। छीन लेब घंटा दूध कहि दै छी हम, बेसी ललचाउ नहि हमरा नहि तऽ हम एक नंबर के नमतीन छी। जाय सब बेसी जोर जबरदस्ती हमरा नहीं कर से कह देलियो। अहाँके हम कथी कहूँ, अभी कनि करफुटा तकरा हम बताबै छी कनि। जाने कह दियो। साइ तऽ पहिने गाड़ी में धर लैया खा ले। अथी भेलै कैला ना रह जाब किया? तोरा दिया के बच्चा खस पड़े। कैला? कैला देखि आम भोग से हो भौजा। हे तऽ खाय, हे तऽ खाय दे ना, कथी भेलै? आम खाय वाला चीज है, खा लेलकै। उ खा लेलकै आ हम जे लला गेली से तोरा बड़ बढ़िया लगलै। कैला ललेबै? दूगो मांगि लेना, कैला नहीं देता? मांगी मांगी ना, मांगी ना कनका। भौजी। हम मांगलियै तऽ भोक रही सीधे। एगो आम दऽ दियौ ना सुखडीपुर वाली के। लंढौआ। हाँ। ढौआ एगो आम के। एहनो दिन चलल एगो एहनो दिन जे एगो आम से हम से खखन के मांगै छी। आ तमे बौ कहे हम पसेरिया खाइ छी। तऽ खैबे करै छी कि नैहरा से कनि लेट भऽ तै नहि तऽ भरि भरि के अबे बोरा। है तू टेंशन नहीं ले सुखडीपुर वाली, हमर भौजाई हन ना, लेकिन हम भैया बहुते बढ़िया। भैया दे तो खाई है दुनू हाथे। एरा खाइ दियौ, अहाँ जाओ बाजार से एक पसेरी 4 पसेरी लेके आओ तो अभी। 4 पसेरी? हाँ। अच्छा तब। पका पका खेबे घर में हम। हम धर न तो गिर पड़े छै, फेंक चल अभी हम। हम दम धरे बाद में नहीं खाए तैयार, हम फेंक भा जाबे गर्मी में, आम के सीजन चल जेतै तब तू हमरा आम आनि देबे। अच्छा ले आइन दे, चुप जो। हाँ जो अखनी। लीची के सीजन में लुच्ची एगो तो आंख देखबे नहीं कलकै आम के। भौजी एगो दऽ खैली दियौ नहीं ना। चोरा चोरा खलिया के नहीं कहली। गैस। भंडा में भरा हमरा मुंह से। एगो आम खातिर झगड़ा कर छै, आनि दै छियौ ना। करू नहीं कोनो एगो निक निमन चिकन अभी घर में त ये ना करे हबे, लूट के खा ली हबे। आ भौजी आ। सब दिन एकरा बस चलती। ए भगलिया से कला कला से कते महंगा आन दे से बुझै छियै? आज महंगा आन दे अहाँ लके आबो कम कते महंग दे 4000 के पसेरी। गई शहर के बेटी एना जे तान मारे चाहो 500 रुपया लाता लाना, 500 रुपया जा चिल्लावा तैना में 1 रुपया नहीं निकालतो आ आम खाइला मुंह बने है ऊंट जी का। तोरा देह में घुन लागि गेल हौ आँय, तोरा देह में घुन लागि गेल हौ से हमरा ढोलै छै। जा चिल्लावा, दिमाग नहीं खराब कर। दिमाग काम खराब करै छी। कोन आम लेबी? कलकतिया लेबी कि मालदा लेबी कि कथी केरवा लेबी? मालदा, दशहरी, बम्बई। जाओ ना पूरा बगाने आ देबियै डमरुआ। है तो आने दे, आने दे, तोरा जी का मक्खी रहता है मैं जा आम खा ले, आठियो घुसा ले मुंह में। तो कथी त खाओ ने, पैसा लगल देखी तो आम। आठियो चिबा ले। देने होतै सड़ल पकल आम खाइ भको देखी समझ। त ई सड़ल आम के क चकरा आँखि में बज जल गिर वो तोरा दाग लागल देखने छियै? दाग त आदमियो में लागल रहे जेना तोरा अपने मुंह में देखी चित कबरी। हाँ गे हम धुसरी। आ फेर हमरा के नहीं कहा जेठ छियो से बात बुझला। हाँ तो निकल जाहि मुंह से कनी कर छी तेहने कनी दऽ दीदी तेना बोलती। रोपि लिहा। देखबे हम आम के आठी। लोग लागि गेल बौआ, वो ये फेंका देले बोले जाय बा चाट लेब आय। हाँ ओया जलमते कि ने तो ओहे तोड़ तोड़ खाय फेर से अगला साल। कोई मोर तर जरि गेल हब। हमरा को तकरा ले नहीं देखा के धरबे जाय छी संगे ल के हाथ धोई। धरबे ना कोन? धरबे अपना कोना में घुसिया के। कोन? हम उठे के बाद ले आ खबे ना तो गमाकते वही घर में तखनी से अंठ लिए नहीं आइए। रुकन है। कौन दया? चाट ला ओइ। हे ले ले धर अपने घर में कगिनिया कह के नहीं तन कोनो चीज ने हमरा ठोर पर पर दे हबे। हमें अठी सन चीज है मन त लोभा जाई की करू हे लागले लेकिन नहीं ना मीठ तो है, मीठ है। तेरी गली से घर छोड़ के के तैया ई त आम खाइयो जो हम। कोन खैबा करिया देख चूज करा। ई वाला निकालू ना। ई वाला? हाँ, एगो बात करै छी फेर ढवा नहीं मांगब हमरा से धर जा केहन बात बाजै छ आय यति हम अकेले खा लेबी हम तोरे सब द्वारा किन लियो मिल बाँट के खाई त प्यार बढ़ी एला ना खा से कहि देली ग ढवा नहीं मांगब मुंडियो चली ला लता लाओ ना पहले पहले इधर से परमिशन लेना पड़ता है तब खाना पड़ता है केना झपट लेलकी तो चुरे हा जैसे खाई तो बौकी चढ़ गेल अभी आँखिया तनी बैठो दा फ्री में खाई तो चुप ना बाप मत के हम नहीं खेलग नहीं खियने तब ना अहाँ लैली हम हम बुझे छली कि टोला में सब के होती मन आम खाए के आ सब साल लभलिए किनी तो सब खाई आ शौक पूरा करी तो वही में सब खाओ लू खाओ है वही में से एक एक कर खा ना दुनू का एक कर तू खा एक कर ऊ एक कर तू एक कर ऊ आई में से रह हो कथी नहीं अभी जे फेंक देली ग आय एकर ई एकर हम केना खब बीमारी होती एकरा त हमरा बीमारी नहीं भऽ जती ते नहीं कन्या के कोनो बीमारी मुंडियो है क्या अब बीमारी ई बड़ा तू नहीं ये है बहुते कोई टोला में ये में से खाओ ना तो निके जाए खा ना यहाँ बीमारी वाली भरि दिन यहाँ बीमारी एक कर एक कर यहाँ हम नहीं खाइ छियै करैठ देखिन कहाँ खाना अखनी है बाल बेटी अंडी वाली लोग तो यहाँ खा दिया आ बीमारी भज कोरोना भज तो वायरस नहीं लग खाओ जाओ लो या कन्या खा लो देख लो नहीं खाओ नहीं खैने छलियै नहीं खाने चल कहाँ खाने क्या सब तू है पहले खा दे तब कन्या खा हम ई वाला नहीं खैबो महकै हमरा ई दीदी जो ऐसा बाप माता तक चिन दै नहीं उस दिन कहीं के आ माँ कही या गम कही के ई वाला लेबे ई वाला नहीं पियरका वाला ए हाँ इहे वाला इहे वाला ई वाला हम अपने खाए ला रखने छी आई में चूड़ा से खाए के हाथ खाओ आ नहीं खाए के त निकलू ओइला से मदिर बाबा एक रत्ती आम रोपने है जना कोई आमे नहीं रोपने है। अब आम के सीजन है देख लिया आम पर नजर चल गेल गा तो तोड़ ले लिए तो वही के लागी सार मारैया हम जना छोड़ देली। यहाँ खाओ कते लाग गेली देखी त टेंडी वाली बोल लखा तू बट कर लगा गेलौ ने याई हम खैबै आई आई खनिया यहाँ कहली हम नहीं खैबे एहने कह दिया मजाक कह दिया कते दलिदर धइने है गे चल खोल छी पनिया आम खाइ छी अहाँ सब। आम खबै? हाँ। त तेना क कहियो ना नहीं यही में से सबके खाना है अहाँ सब कोर मारी छल तो हम केना ओहिमे कोर मारू? त त कथी भ गेलै ये नहीं खाइ सकै छियै से भौजाई काट खा न त गंगो नहीं नहाय पर तू खाओ। ई के हम नहीं नहाइबे गंगा हम ई वाला नहीं खाए। त नहीं खाए त उठ के चल जाओ। है भौजी केना बात करै छी उ हम कोर मार लगन ओहिमे हमहू मार ली आ यहाँ अपन दांत मिलाओ आ ओकर दांत मिलाओ केतैया के दैया केना खा लेली मुँह में की जे गुटको खाई ओकरो से बेसी। त माँ की त माँ कदियो ना आम में लुची सब में चली ओते फल सब में। दू भाई बीमारी त धऽ लेता हूँ के मुँह में नहीं के भाई। हाँ एकरा बड बीमार एकरा समझाबी छी त किना से ई समझबे नहीं करी पागल भ जती। सच के करा बैठै छी नहीं पटत बीमारी है सच के बैठल छी बा पीले वाला आम खिया दे लगा। दू भाई दू ना दोनों भाई बहन हमरा आम पर छलिए नजर गरा के। कोनो काम कहै छी त केना कह दै छी एके बाजी में आ एगो आम मांगे छी त एना करै छी। और बड़ जर खसो लो ने तन कभी फेर हमरा नहीं दे लगा खा लो। ये खा लो हमरा नहीं देलियै खा लो दे जा पागल वाला। हां ई वाला नहीं दोसर वाला बरखा जे रहे लव ई खाओ। साफ बेटी भगले कि नहीं कतैया के के जब तैयो नहीं खबू तोरे मुंडी लाओ ना यही गेलियै या। सार हमरा बहू के पपनी में नहीं सटा देलकै आइए सब बंटवारा करे हमके। देखी गिरथान के अपन बिरान है आ दोसर आन है केना दोसर भौंक से हेतै किता। आहा हा कते हमर बहू खाइए लेतै एगो से दूगो हैं ओहिसँ ज्यादा खैतै तऽ नहीं। इतना बाप जिंदगी में कहियो खै न नहीं तना ई वाला चिकन लागै हबा। गे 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 सार बेटी आ तू खैले छ बाप जिंदगी में खैले छी बुझली आइ तालुआ लाइला बैठल छै खा लो उ सब निमन लागे तैयार हो दै छी। Thank you भाभी thank you welcome most welcome. कहू दीदी लेकिन अहाँ बड़ बढ़िया छी। ये भाभी मोटका जाय हा वाह आम किन गेल छलु हल्ला करू हल्ला करू अगला कर भी हल्ला जाय दू ना नहीं त राम मांगत हमरा से। आइए भौजी सुपटीपुर वाली के आम खियाइते खियाइते मोटा देने होबै लटा रहल छी 100 दिन के। एहि बेर एको गो आम पपनी में नहीं सट देलियै कोना नहीं सट देलियै कैला ओकर साँय त कमाई से कई एकटा चॉकलेट नहीं चनलियै आ हम जे कथू किनब लुची ओते महग रह किनली से एते तक दक रहे आ देख केहन है कोई कथी तक खाई है आइए दीदी तो अहीं के दियाद नहीं हबा नहीं त हमर कोई दियाद नहीं हबा हमर दियाद के से कहियो तो सब भेला टोला पड़ोस के लोग भेले जे हमर हाँ भौजी नहीं देबो सार बेटी के नहीं दै छियै। वहाँ के काम में नहीं लागत अहाँ के ला ओकर काम लागत कैला लाग ओकरा मुंह में हुराइट देबी ई सार बेटी ओकर पक्ष के है रे एकरा बदर निकालू त। खसुआ आम देल कुत्ता एकर पछ लड़ी छै नहीं दै रही त केल मुंह भागै कुत्ता सन के देखियो देखिए पॉइंट वाला बात ठीक point कोच वाला के बात। मुंह में मार देबो से सोच ले ए अब हम जाइ छी उ काकी सब करे छले हमहू खाइ ओकर सब जाइ छियै कथी भौजी एगो एलो दऽ दिअ अच्छा भाई खैली कि नहीं खैली आब अपन अपन खाओ एते हम जाइ छी बाँट जाओ जाओ भौजी आबै छियै जाओ ना तो खड़ा था बाकी बस के जे हम आई छी आ यहाँ जाओ ना कथी सुनै छियै आइए ना बैठल छी त खाय मांगे छी गई बहिन खाय मांगै छी। ए या ना नहीं सुन तू एकर रोस्ट मारते एगो तू कथी के रोस्ट मारबी आई टिकटॉक पर डाल देब रोस्ट मार देब। लू अब अहाँ सब खाओ हम जाइ छी त जाओ ना घरे क्या काम है भेल हमरा अपने तऽ जा। नहीं जेबे तऽ एले कथी करबे लात बहिनो वाला रे बजर खसुआ अपन आटी के त खोखोरते खोखोरते पूरे बिया के निकाल देली तर में किया आए बिया निकल गेलै छोड़ दे वाला लात बा नहीं दे बिया नहीं देबौ तू इतना लाने पर मार खेलिया कैला नहीं देब हां लाने ना खुश बहिन लगे नहीं छै छै। बा रक्षाबंधन में 500 बेसी देबौ नहीं लेबै हम आ ले ले कि हम गिराइए देबो हाँ गिरा भी ना ले ले बाला हमरा लेबे नहीं करिए आइ बैले हमरा ला तऽ खाइन देबो से बुझ ले खाने छै बेसी जम्बो लगी रही छै अपना आप के खाय के मामला में हम केकरो नहीं चिन्है छियै सोचलिए आम सस्ता होते लेकिन नहीं सस्ता सार छुच्छे महग कहाँ पहले एते महग रहे 5 रुपये किलो 10 रुपये किलो 15 रुपये किलो। ये बंटू भैया क्या ओही अच्छा हम दम रे कथी भेला नहीं नहीं एगो बात तू कहत आँय तोरा दोसर गो अपन आदमी भऽ गेलो आ हमर घर वाली वीरान भऽ गेलो तोरा सबके नहीं रे तोर सुट्टी वाली के बात करै छै हाँ कैला बीरान होते हम कैला बीरान करबो मान के चलो भौजी आम खाइ चले हाँ। ओकरा से आम मंगल के नहीं के नहीं दैत रहि गेलैया आ उहे आम टोल में बाँटि बाँटि के 10 गोरा 5 गोरा के बीच में सबके आम खीखीबै है उ देखै छी तऽ हमरा छाती नहीं फटैया। चुप सार बहु के बात पर घौना करे छै सार हमरा पति अबै छै हमर बहु लोग के की अबै आय आय तू नहीं पतियाबै छौ या पूरा रिकॉर्ड के साथ ले लियो देखो ना पहिने तू कथी बुझाइ छौ आय रिकॉर्ड हाँ कथी कहै छला बोलू हमर बोलू दियाद उआद कुछो नहीं है कोई नहीं है दियादनी जे छी जे अहीं सब छी कोन कोन पुरवाली चले भागलपुर वाली कोन कोन चले अर्जुन माथारा सब चले ओकरा सबके यहाँ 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 भी आया की भी चले रो भाई चल भैया के बटला के लेके तोरा के चुच्ची लगा देलक हाँ चुच्ची लगा देलक या देखो ए ए वाह देखो जो भोकैस भोकैस के खाई अर्जुन माथारा अब छमकियो छोरू छोटकिन मिनाओ हाँ सार बेटी सब सबे भोक से पीरे पीरे आम अब देखलो ना आय केना अब केना अब कथी कही कैला नहीं मांग ले होते घोंटा कर ले मांग ले कहलियै या नहीं के नहीं देलक नहीं देलको दुओ गो आम नहीं नहीं देलको के अखन कमजोर छी ताहि दुआरे नहीं आय हमरो दिन बदलतै ने हमहूँ सब एखुन एखुन पसेरी आम खेबै की तू टेंशन नहीं ले डमरू आ ने ओ कियो उ सार के बेटी जते राजनीति करे है ना ओकरा पूरा राजनीति निकाल देबे तू बस सबर कर सबर सबर कर जी सबर कर सार हम आम किन लिए सब मिल बाँट के खेबे घर ने तै के लागी कि सार हम अकेले ओकरा राज करे के लागी देलिए आय आय 3 किलो आम अब से तो बुझो ना तोर घरवाली तो कुछ नहीं कहलको ने हमरा बाते छोड़ दे हमरा नहीं हुरका हुरकी करैत रहे तू इधर तो इख बिक से कोनो नहीं देने तब नहीं प्यार दुलार से मंगे छला चला है मुँह से अब तो भौजिए कतनी कथी कहि देलकै हमरा खोचा रहे आन के कतऽ बार बार चलो तोर फुट्टा एक भरे गेली बाजार सटानवे बेमारे धो लड़की की कथी भेलै की जान गेली कोही जाके चुनकी वाला के दीदी आँ चलू ना बाजार बाजार हाँ कैला या आम किनारे चलू ना आम की ना हाँ आम किनारे चलू सर गिरो धो के सब कोई के यहाँ आमे आमे करही हमरा हन कखनी अतिया आम केना जाइ छौ हाँ चलू ना बाजार बाजार हम केना चलि जा मर्दा के पठलियै या मर्दवा के पठेलिए कतऽ पठेलिए मर्दवा के गेलै या गाछी दिसन तीन चार पसेरी आम लिया क्या तैया छी गे गाछी में मार के हगने रही गे ओइ गाछी में का आम खेबै बे, है त नीचा में हगने रहे गाछी में कौन हगने रहे तो नीचा में खसे नहीं है नीचा में खसला थोड़ी ले हमर घर वाला ऊपरी में जब तोड़े छी टांग टांग के ऊ लोग के ही आम से वाला लेता है ये तो लोक वाला कहाँ गेल हब क्यों लोके वाला हमर घरे वाला लोग त की जब बेचते से लगते आ तबे बेचते त हमर घर वाला लोग के आते ओ मन दिमाग नहीं छो कतबो करो ना गाछी में का आम गुहे बा रहत बुझली ना जाके चलू हम जाइ छी ये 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 जाना छै बाजारे पकड़ै छै गुह मुत वाला आम उ गाछी में के फ्रेश आम रहै छै कहल कहै जे या कतरा छी दीदी कतऽ ले घरे अइली हा चल ना आम ला बाजार से ये तू आमला भी जाय छा तारे हम पूरा टोला के लोग के खिया देलियै आम खा लेली दीदी हाँ तोरे और जिका छी कि सीजन खत्म भ जेतै तब जेतै आम खाय लगी हम पहिले खा लै छी ए ठीक है ठीक है मोटा सुट्टी वाली के मन से लटै न छी सुट्टी पर के जा ए हम जाइ छी आम लाबऽ सुट्टी पर वाली टाइम कम बुझला खाना मर्दा राखन छल दऽ दिया लगी भगली की नहीं जाम ना दूरी पर आम खा के हमरा दूरी पर छुलका धऽ देलक ये ओते आम एगो आम देखबै अबै अब छुलका तखनी धइयो अखनी गुद्दा वाला दै छियो लेबा त ला न त घाटा में रह जाबा तो ये वही आम खा के हमरा कोनो जीव बढ़ नहीं जाए खाबै अपना घर में देखी त देखी त टोला के लोग हमरा बड़ हुथी चल गा से सुक्ति पुराल के कैला निदा लगा लता देल होगा ते दुआरे हमरा बड़ दिक लाग गेल गा त एगो आम तोरा लगी बच्चे ने छलियो खा ला ना मन भर जइतो पेट भरो नहीं भरो जाओ एतऽ से हम एक पसेरे से कम नहीं खाइ छियै ऑर्डर दऽ देने छियै हम अपने मर्दावा के लऽ के अबैत होतै टोला के लोग सब कने हुथलक करनिये हम तेन तऽ हुथत रहै ओना नहीं बाज फेरो केना बचतै तऽ आय माइके माइके आम बेचते आइए। दैते दैते थाकि गेल केकरा आम खेबी चले तोरा लोग के कैला कोन चलि लिअ आम लगने लिअ आय हमरा पर छले आस लगी ने बोलू लवली कनिया किनती त खिलाए के आस लगने छला टोला के लोग कनिया सब अर्जुन सब ओकर बहिन सब दुर्गा आंटी सब सब है जनकपुर वाली सब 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 तो तू बटली है सबके त 3 किलो आम छले त 3 किलो आम से एगो रह गेल त कक छलिए त नहीं लिहा एको आम का छिलिया आय एगो आम का छिलिया 3 किलो आम तोरा किन देले 1.5 किलो कन्या के तरफ पटक दिए 1.5 किलो अपना तरफ पटक है आय से कखनी कहले आम कखनी है एकरा में? आ तोरा कखनी करे चल हम टोल भैया के बटी है त त त हर साल हम टोल भैया के बोटी छी तब त आओ साल हम एनहरिया एनहरिया भैया एना छला त कन्या छला ना पायो तोरा जानवन जानवन ए के भैया बहुत कथी तोरा मन में कुछ नहीं भैया जाए हे ये देखे खान के मांगले नहीं छुए भैया भैया के तो खा के आम दे एगो एगो आम दे छिए त त त त एते आम नहीं छले 4 किलो आ तब कहले तू 3 किलो दू ना 3 किलो देने छलिया 3 किलो हां तो लागे छले एते तब तो हम कहले दू ना तू 4 गो से हमरा तो खा के खा लगा छुल के धर लगा कते मन छुछुआइल हो गए कते मन छुछुआइल हो तू छुछुआइल ककरा कैसे कह दी छिया के अकेला जब मैं खा गेल ती तर कह दी छुछुआ त छै टोला लोग सब के खियाइए त नाम लेते रुचन के भो खियल कहिया टोले के लोग आके आगे ढील ताक देत सेवा कह देत देखता सब काम कर दे कन्या आ तू टलबैया के जैसे खीबैला काहे के झाड़ू मार दे तू टलबिया आय बर्तन मज दे तू टलबिया आय जब कनिया मज दे हो तो कइला कइला मुंह काम बस करावे खुना सिरिया सिरिया काम करे ना कनिया बर्तन मइजा ना आंगना घर निपला ना आ खाए महन रहे अपना दूरी पर सुन ना कथी ई हम ढला हम आधा किलो ये रोइन दी छ त भज त नहीं खाए छे आधा किलो आ 1 किलो हम अपने नहीं। देबे नहीं नहीं चाहिए कथी कहली आके हम 4 किलो 4 पसेरी लावे लगी नहीं ले लिया कहां लेने छ ई खा ला तबे गए भैया के कनिया ला के नहीं खाए छी हम हे मने ओंघरा दे मामा आके आम के तू नहीं खाए छी हम घर में एकदम लफड़ा बढ़ा के रख देबे ले ले दे दूसरा 100 रुपया में दै है 2 किलो आम अच्छा जते तते उठा ले जो अइ घर में खाए बिना हम एहन गल गेल छी हड्डी भऽ गेल छी। चुप न नहीं गलबा कथी चुप सब दिन चुप ले रहै छी हिनका डर से जान बात कहतै दुआरे नहीं गलबा आ दीदी के तेहन आदत छै से हमरा एक रात दिन कुछ हमरा ठोर पर पड़ दै हब एकटा बात कह त अते जे बजी छ आ उ बैंक जिका जे मोटाल जा ह ओकरा देश विदेश करे तो ओकर ठेल के पठेवा से नहीं होता आय तो भैये सब दिन देता 3 महीना के छुट्टी में आले तो घरे नहीं रहता है छुट्टी में कि तुरंत पठा दिया जा जाते लेना रहे से सधल के भुला गेलै देखिए हम देखिए कहाँ भुलायल आय हाय छी? कते कर्जा लेने गए, छल गए, गए, गए। आय हमरे घर वाला बेसी कर्जा लेने छल अपने माथा देखथिन भैया केना होय के अबै मर दो मर दो फिर चल साइड हो। देखला कि मर कि मर साइड हो। सुक्तिपुर वाली आय से सुक्तिपुर बाला भ गेल। गेलै। हां त ना। मर्दवा फरिया में तू मर्दवा हाय। त ना पैसा के लागल त छमा के आबे हमरा ला। मार भैया में आमा। त हम ने छोरा वाला छी। जाना जाना देलिए त घर वाली के समझ के रखी है। तू चल, तू चल, तू चल। कर्जा ल ले ले हमरा साइ के कमरी खोजे के दुनु पर कहै छै जे हम त हम अपना में रहबे करै छी कि और घर तो और देब जा। घर ते कहाँ लेकिन शांति से रह, शांति से घर में। हम त रहबे करै शांति से। घर में चलि गेल। निकल ले कैला पूरा अंदर में तोरा पर हमरा विश्वास नहीं है। हम नहीं छोड़े वाला छी तेरी के केना से करते हिनकर परिवार तो हम नहीं छोड़बै। याय चला भितरी याय। हां चला भितरी ओकर हॉर्न नहीं बंद हो। एकरा गीत सुन लागी हमरा जे ठार भेल भितरी का हम चल आउ ना छोड़ दे छी त मन पदरा है बाप। हम नहीं छोड़े वाला। हम मर दबा जल्दी नहीं आते ना तेरा हम देखाबै छी कनियो।